बाप रे बा, परेशान भऽ गेली। कतऽ गेलियै? घरमे नहि छियै? हँ, घरेमे छियै। स्वेटर लगा कऽ सुतल छलियै की? नहि, सुतल नहि छलियै। रुकू, पानि नेने अबै छी। नहि नहि, प्यासो लागल है बड़ी कस कऽ। लियौ। कहली कि ई एगो बात कहू? कहू ने। कहली कि से बेटा तऽ अपन एके गो है, 10 गो नहि है। आ छोड़ा आइ 3 दिनसँ नहि खेलकै ये खाना, पेटकुनिया दए कऽ सुतल है। कैला? कहै छै कि से हम उहे छोरीसँ बियाह करब। कथी? कहै छै हम उहे छोरीसँ बियाह करब। ये ये, बैठू ने, बैठू ने, कहै छी ने। मन शान्त करू ने। कथी मन शान्त करू? एहि बुझे तऽ अहाँ टेंशन दऽ देलियै। देखू ने, छोड़ा कथी कहै छै से हम उहे छोरीसँ बियाह करबै आ नहि करबै तऽ हम मरि जेबै। लिअ ने, ठीक है, अहाँके इच्छा है तऽ कह दियौ, लेकिन हमरा जे कभी में कुछ कर दे, हम कुछ नहीं करब। ई बाजा बूजी फलना चिलना ई सब भोज भात हम कुछ नहीं करब। हाँ, एकटा बात और ध्यान से सुन लिअ। कथी? शादी विवाह जे कऽ लेतै आ ओ जे गान बजान जे करतै, तऽ ओ चीज जे छै, ओ छौड़ाके जे मर्जी से अपन करतै, लेकिन ओ कनिया जे औतै तऽ ओ नहि कऽ सकै है। चुपचाप घरमे पुतोहु बनि कऽ औतै तऽ पुतोहु जकाँ रहतै। बुझि गेलियै? ई भेलै ने बात। बोलू, से हम कहि देबै, बुझलियै, जे उ नहि गाबतै गाना साना हेतै ने। ठीक है, तऽ फेनो हमरा ई नहि कहऽ लागत जे बोलू आब कनिया जिद करे तऽ कथी करबै, गाबऽ नहि दियौ, तऽ ओ चीज हम कहियो बर्दाश्त नहि करब। आब से तहिया के गप छै, अहाँ कैला अगाड़िये बुझऽ लगै छियै? यौ, शादी विवाह सोचि विचार के होइ है। बालू बालू के खेल खेल दे, मेटा दही, से थोड़े होइ है। रे सर, प्यार नहीं करो तो पीछा लगे आ प्यार करे लगलो ओहि दिना तो वेटिंग क क के कनो होइया। रे सार पोठी, तू बात नहि बुझै छी। पेटकुनिया हनने छलियै हम 2-3 दिनसँ। रे सार, पेटकुनिया केला हनने छलियै? रे सार, हमर बाबू मानबे नहि करै छलै, तऽ हम अपना मायके कानि कानि कऽ, कानि कानि कऽ पतिया देलियै आ हमर माय जाकऽ कन्विंस कऽ देलकै हमरा बाबूके। हमर बाबू कहै हेतै बेटा, बियाह कऽ ले बरू। ओहो करऽ लागी तैयारी उ बियाह। तऽ अबै तऽ उहे खुशखबरी सुना देबी तऽ ठीक रहतै ने। ए आ सुन, कहै छियौ, आँय? जे दिना बियाह शादी होते, ताहि दिना तू कतौ नहि रहिहे, अभी भोज भात खाए लागी। यार, भूल नहीं जाइए, हमरो बोले है भोज खाए लागी। अरे हमर भाई, तोरा केना हम भूल जेबै रौ? सब छड़ा के भूल जेबै, लेकिन तोरा नहीं भूलबो। आब देखी न, एते नहीं तो ओकरा ला कहि देबै, सब सामान रेडी कऽ के राखऽ पड़तै ने। हाँ, आनियो आनियो। सर, रुक सर, जाके मनबी का ना। हाँ, रुस गेल छियै सोना। अते दिन से कतऽ गायब छलियै? हें, अते दिन से पटकुनिया हन्ने छली घर अहीं के लेल। रे हमरा रुचन लेल? सोना कहै छी का ओकरा देमे सोना रे? रे सार, प्यार से कहै छी, नाम रखने छी सोना। ए, हम कहलियै रे सोना। बड़ सार, सोना चांदी पर ध्यान हो तोरा। कहलियै अहीं के लेल मनबो गेल छली घरे, बाऊ हमर मानबे नहि करै छलै। आब पेटकुनिया कथी भेलै? जहाँ पेटकुनिया हले कि तराक सिना बाऊ मान गेलै, कहलकै कैला जो। रो तोर बाबू के मन खराब छलौ? तू पठिया मुंह बंद कर, नहीं तो हमर जूता निकलतो कनी देर ने। आ सुनू ने, एगो खुशखबरी के बात। हमरा घर के जमे कोई मान गेल, बुझलियै? काल्हि खुमा अहाँ जल्दी हमरा घरे आउ। कथी करऽ अयबी तऽ मानि गेलै तऽ? आ बियाह शादी करबै ने अपना दुनू। तऽ काल्हि हे? काल्हि हे, काल्हि हे बातचीत करत बाबू। अब देखते सब चीज बढ़िया है तो ओके। ई तऽ ठीक है, तऽ हम चलि आयब। कते बजे? 10-11 बजे। होतै? रे, दिन में ती रात में? रे सार, दिन में होते कि रात में होते, कोनो अखन तऽ बियाह होते से तोरा कहि दियौ, आ जहिया होते बियाह तहिया कहबो ने। होते। बुझली ने? हाँ। तऽ ठीक है, अहाँ ए बेटा करब। होते, हम अखनी जाइ छी। ठीक है, जाओ। सार, तू ओकरे लग केला एना बैस रे? बियाह होतो नहीं कहबो तब तू हमरा कतू कहबे ने। आइ तू जते पार्टी पार्टी करै छै ने सार, तू ज्योति जने जे बियाह करबी ने तऽ हम अपना से डबल पार्टी तोरा से लेबो। डबल नहीं, ट्रिपल देबो हम तोरा पार्टी। ए सार ढौआ, हम खिबे पीबे वाला ज्योति के नहीं है, हमरा तू ट्रिपल पार्टी दे छै हम। तू बुझै केना छियौ। पार्टी मांगे छी, पैसा नहीं तऽ? तैयो दिअ पड़तो, घरे से मांगिए माय बाबू से, हम ओते नहीं जानै छी। अरे रे रे रे, अब ढंगा बियाह करला तरतराल छै आ मालो पर हमरा के ढंग न। पहिले कनिया पिन्हू तो तोरा तब पर तो नहीं भी तू कनिया के। इनका सबर करू ना। तू पेना। बजाबो ना बाबू, जल्दी जल्दी ताली। आब भेलै ना? पापा के गोर लागऽ पड़तै। गोर लगै छियै बाउ। खुश। गोर लगै छी। ज्योति, आब जाय पड़तै। सुन, जाइ से पहिले आब हमर बात सुन। कथी? जे जे तू कहली, हम तोहर बात के मानलियो। हाँ। लेकिन आब तू हम एकटा बात कह रहल, से तोरा मानऽ पड़तौ। तऽ कहन, हम कोन बात तोर कटलियै कते दिन तू में? छी सिंगर, बड़का गवैया। तऽ ओते तऽ छी। तऽ तू जतऽ मर्जी हो ततऽ जइहे। हाँ। गबिहे। हाँ। ई कनिया घर में पुतोह बनि कऽ रहते, ऊ नहि जेतै कतौ गीत गबै लए। कथी? आ, छोड़ू ना बाबू, ओनाहिते हाँ, चलो। बजै। चलो चलो, घर चलो। अखनियो कहनाइ अहाँके जरूरी छल? ई, कनि दिन होइतियै तऽ कहितियै, नहि होइतियै। ए, देखलियै ने? कथी? कहलियै तऽ सोझे कहै कथी, जेना बुझाइत हमरा घोंटिए जेतै। अहाँके की घोटत? अहीं घोटि लैतियै। हँ, तऽ घोंटि लेबै तऽ से बात छोड़ू, आ एकटा बात सुनि लिअ। कथी? देखियौ, जाति पाति तऽ मिलै नहि है। हाँ। आ बियाह तऽ करा देलियै चोरा कऽ, तऽ हाँ। आब अहाँ डंका नहि पीटऽ लागब, नहि तऽ हम अहीँके पिट्ठी ससारब। एकटा फाटल स्पीकर तऽ हमही छियै जे पूरा डंका पीटने फिरबै। तऽ ओहिसँ की कम छी? नाक कान कटा कऽ धऽ देलक हमरा। काकी, ये काकी, भैया चलि आयल। खुश रह। कहबो न केली बेटा रे, अचानके चलि एली तू तऽ। नहि माय, कनि काम छलै आ कंपनी छुट्टी देबे करलक यऽ, आ तोरा देखला बहुत दिना भऽ गेल छलै, आ गाँवमे साथी भाइसँ सेहो भेँट केला बहुत दिना भऽ गेल छलै, ताहि दुआरे दुनू पीठके आ एनो पीठके टिकट देबे करलक यऽ, ताहि दुआरे आ गेलियै। अच्छा, ठीके छै बेटा, चलि अयला तऽ बड़ बढ़िआँ। ओना तऽ हमर मन छलै जे घर दुआर बनितियै तब तू एता, आ चलि एली तऽ कोनो बात नहि। ले जे बैग तैग राख, ला राखि दै छियौ। भैया। हाँ रे। विदेश से एलो तऽ पाती उती देबो कि नहि? दियबो भाई, तोरा ने देबो। हाँ। चल बेटा, खाना खा लिअ। बेटा रे, एलही तऽ बहुत बढ़िआँ, लेकिन आब एहिठाम से जिह ने तऽ बियाह शादी कए के जिह। लड़की देखने छै अपना गाँव में, बड़ बढ़िया लड़की है, बड़ सुंदरो है। हे, बियाह के बात अखन नहि करना माय, हम बियाह करबी तऽ अपने कहि देबो। असगरे हम कते दिन से रहब एहिठिना, से कही तऽ। तऽ हम बियाह करबू तऽ अपने कहि देबो, चल। खा लिअ, चल या या ना, जल्दी या। भैया हो, हम जाइ छी। होते, बाद में भेटिए बोटिया की। होते तऽ फोन करिया। होते, फोन करबू ले। अरे, केकर जगबलू ह भगिया गोरी, कहाँ बुतबलू ह अगिया गोरी, हे तोहर हरी ओढ़नी तोहर छूटल कोना बगिया ये गोरी। गे बाबे, बुझाय सुति रहलै। माय, माय छगे? कोई नहीं जोगे। बाउ, बाबू तऽ मरि गेलै सब घर में, कने सुनै छै? आ यहाँ कतऽसँ पी कऽ चलि एलियै? सेहो तऽ टिल भेल छै पूरा। कतऽ से पीबै गे? फ्री के धान तऽ पूरा हाथ से स्टूडियो पे आयल छलै एगो सिंगर, बुझलियै? पूरा लेल बकलेल गाना के गबलकै गा, दवा तऽ देलकै ने सार, लेकिन भरि मन पिया देलकै गा। आइए, हम तऽ अहाँ घरमे आबि के अपन सपना में तऽ हम बिसैरे गेलियै। हाँ। लेकिन अहाँ तऽ बड़का सिंगर बनती, अहाँ तऽ कुछ करती। गे, तू बात नहि बुझै छी गे। हम तऽ रिकॉर्डिंग करबे करै छी, आ कहियो दोग दागमे समय मिले तऽ अपनो रिकॉर्डिंग करै छी, आ तोरा मन करियो कि हमर घरवाला राइते राइते स्टार भऽ जाए गे, ओना नहि होइए आजकल के दुनिया नहीं, में। नहीं, हम बुझलियै, अहाँ रातो रात स्टार नहि बनि सकै छियै, ठीक है, लेकिन अहाँ ककरो जे गीत गवा दै छियै, आ ओ दारुए पर जे भऽ गेलै, पैसा जे नहि कमेबै तऽ कथी होतै आगा दिनमे जाके? तू अपन मुंह बंद करबी पहिले से हमरा को। कथी मुंह बंद करू? अहाँके माय बाबू हमरा ताना मारे, कहै जहिया से हम एहि घर में एलियै तहिया से एते होइ है, नहि एकटा पैसा अहाँ कमा के दै छियै, हम ताना सुनू? चुप, तू तऽ कुमार से दिमाग लाल हमरा बुझाइ छलै, अभियो बुझ तोरा बड़ दिमाग हो, बड़ दिमाग हो ने तो अपना घर में कोठियो बहुते, कोनो कोठी पर धऽ दही आ चल हमरा कनि खाय लए दे कुछ। तू कतबो छत पर जेबे तऽ हम अपना लाइन में थोड़ी घुसऽ देबो। बुढ़िया के भरि दिन खाली खेते में रहते, समझ नहीं आवे है की करे नहीं करे। घर के काम काज हेतै कि खाली खेते पर देखने रहते, खेते या खाली खेत पर, खेते या खाली खेत पर। मार आब कतेली तू? ना ना छो तो नहीं एबै। ए नाना तू बूता तऽ तू एहने कर्म करता आँय? हमरा सबके नाक के लाज ने तू रखला, बुझला कि नहीं? नाक कटा के गेला तू। कथी के नाना? जो ना जतऽ छी ततऽ रहिए, अपन पसंद से केला जो खुशी से रहिए।